दुनिया से चलि गेलखिन। आ कते गंजन हमरा अब सहल नहीं जा रहल ये। राजा अहाँ कहाँ चलि गेलहुँ? हमरा किया ने दुनिया से उठा लै छी? इएह दुर्दशा देखे के लेल और जिए के लेल हमरा रह देलहुँ एहि दुनिया में। राजा अपने गेले दुनिया से मोरा छोड़ के। ओए ई टिपना लोर कथी ला झाड़ै छी? जकरा मरे के रहे मरि गेलै, बुझली कि नहीं? आ तू ई जे कानैत रहबी बैठ के, एना में काम चले वाला नहीं छौ। ओहिना खाय ला भात के गोला नहीं मिलतो। उठ एतऽ से। कनिया से कतेक अहाँ हमरा अथी करै छी, कथी कते शासन कर रहल छी, अच्छा। कते हुक्म में चला रहल कम छी। में तऽ अखनी नहीं चललियो, आब चलेबो हाथ ला। ई ला झाड़ू आ लगा अगना दुआरि बटर, ठीक छै ने? जकरा मरे के रहलै मरि गेलै, न तऽ एना सुन ई करे ना, मरि तऽ गेलौ बुढ़वा टीवी दरि कऽ, तूहो ओकरा संगमे या तऽ मरि जो आ नहीं ओहिसँ रहल जाइ छौ ना तऽ दोसर से कर ले, दोसर से। कनिया एहन बात हमरा नहीं कहू। अच्छा अगर ज्यादा अहाँ के हम जान पर छी तऽ कुछ जहर माहौर हमरा दऽ दिअ हाँ। आ खुआ दिअ और हमेशा अच्छा। के लेल हमरा खत्म कर दिअ। हम जहर माहर देबो तोरा कि खुदे मर जाओ, चूरू में पानि लगा के नाक लगड़ लगड़ के मर जाओ। जल्दी बाहर भी कि नहीं बाहर भी तोर लच्चर सुनलन। अगर देह में जान नहीं छौ, जान नहीं छौ देह में, आँय खाय नहीं छी, झाड़ू लगबै छै एन्ना एन्ना के एन्ना एन्ना के एन्ना एन्ना के। उठ कनिया हम झाड़ू तऽ हेन्ना लगै हेन्ना के लगा, हेन्ना हेन्ना के हेन्ना की भेलै? कैला गर्दा उड़ेने छी अगना में? कैला ई जब मैं तोहर जे या खाली खाइत रहत आ ई ही ई ही ई ही करैत रहैया। बेटा आखिर तू तऽ हमर कोई के जन्मल छलै, हम सुन ओ पराया के बेटी छै तऽ नहीं किछु समझै छै, लेकिन तू किया एते कठोर होइ छी बाबू? नहीं तू हमर दुख बुझि रहल छी। तऽ कथी करियौ? बाप रे। तोरा आरती उतारियौ, हाँ। धूप अगरबत्ती देखैयौ, हरा सखनी बाप के तऽ खा गेली, हाँ। खा गेली तऽ बुढ़वा टीवी दर के चलि गेलै। हाँ। हैं? तोरा से नीक तऽ बुढ़वा छलै कि कम से कम नौकरी भेल छलै तऽ ओकर पेंशन भेटै छलै, पैसा आबै रहै, आबैत बैठ रहै। कऽ खाइ रहियै। बुढ़ारियो में रिक्शा चला चला कुछो कुछो कऽ कऽ के दै छलै। हाँ। तू तू कथी करबी? खाली तू कथी खाइते करै छी? बेटा आइ बच्चा के लेल माय बाप खरा संखनी नहीं होइ छै। हाँ। आइ 9 महीना तोरा हम पेट में रखलियो, आइ जे छै से 16 हाथ के साड़ी सोयरी सेवलियो, कते गंजन से आधा पेट खा कऽ तोरा हम भरि पेट खेबै छलियो, कते कष्ट से तोरा पोसलियो पाललियो बेटा। आइ 30 बरस से तोरा जे छै से my पोसि पालि के एतेक भेलो। अच्छा 4 दिन नहि भेलो बहू के एला, माय के भूलि गेली, बाप के गेले। सुनू ना ओते दलियै ना हाय हमरा चुप के। ना। उ सब my के रीति रिवाज रहे जे 9 महीना पेट में रखे, हाँ। तू ही एकटा नहीं रखली, सब रखै छै। बुझली ने? सब my रखे अपन बाल बच्चा के, तै के मतलब की? एहि के मतलब की? शौक रहे अहाँ के जन्माबै देखी। के तऽ जन्मेलियै देखी। ताकि कोई बाज ना कहे। चुपचाप रह। देखिया तू बूढ़ पुरान भऽ गेलही, तू कतऽ चलि जो ओनिया मरि धसि जइहा, बुझलीही? नहीं तऽ जहर महर खा लीहा। सुनू ना। ओनाहि तऽ कहै कि माल बूढ़ भऽ जाइ तऽ कसाई हाथे बेच दही, सुनू तेना ना। तऽ तू बूढ़ भऽ गेली, तोरा घर में आब कोनो जगह नहीं हो, कनिको जगह नहीं हो। सुनू चलि जो। ना। लोक सब अबै है तऽ हमरा दूसै है कि मंगला तोहर my बूढ़ पुरान भऽ गेलो, एना भऽ गेलो, दोस्त मही सबके लाज नहि बजबै छी तोरा चक्कर में। एना सुनू ना। हाँ। एकरा वृद्धा आश्रम में के दे आबू, समझलियै कि नहीं, नहीं? सबसे नीक होतो चलि जो ना। रुकू बाबू ज्यादा जान पर छियो तऽ हमरा कुछ जहर माहौर दे, हम कुछ तोरा नहीं देबो, सामने में खा के मर हम अपना पाप नहीं ला सकै छी सर पर, मरबी तू तऽ हमरा फेर अथपतिया फरि जाय। गई कथी से फेर कमल दियो ना, ए, कथो रस्सो पे बिछा के सुति रहतै। रास्ता पर ने जो बथान पर रही है, बुझली ही? आ गाय के गोबर उठैया, सानी लगा कुट्टी काटी है, आ जे माल जाल के धोइन धान एबे दैला रुखल सुखल रोटी ओमे से निकाल के खइहा। जा जा निकल जा निकल निकल भाग अंगना से। बाप रे जान के झपाल रहे कपार पर, बुझलियै कि नहीं? चलि गेलै आब टेंशन खत्म। चलू ना खाय ला। कथी बनेलियै हँ? चिकन के लेग पीस मुर्गा के, बुझलियै कि नहीं? बाप रे बाप, करेजी पथरियों में से निकाल के हमरा देब। सब रखना चाहिए। हाँ। उ बुढ़िया के चक्कर में देखियो तऽ कते दुबरा गेलियै, टेंशन से देह गलल जाइ है। हाँ। चलू खाय ला, चलू ओते टेंशन नहीं लै छियै। रे समैया रे केहन तोहर सन जोग रे, कखनो हँसाबै छै तू कखनो हमरा घर से बेघर कर देलकै। कहलकै जो बथानी पर रह गया माल के सानी पानी लगेबे त उ जाकर खिचड़ी बाचल खोचल हतै से तोरा हमरा खुएबो। हम केकरा लेते राजपाट लगेलिए ए भगवान। के छै ई त ललमुनिया काकी बुझै छै। ललमुनिया छै? हां। एकरा की भेलै काकी? हां बौआ। किया कनै छी अहाँ त कथी के छै बथान पर आबि क? की भेल बौआ? किस्मत के मारल और घर से भागल यह जे छै से हम भोगि रहल छी। बेटा पुतोह के हम आइ माथा पर के बोझ भ गेलिए। घर से निकाल देलकै, कहलकै जा मन तहाँ धैस जो, मरि जो, कटि जो, लेकिन एहि घर में कोई गुजारा नहीं छो। बेटा दुख तकलीफ दै छ? हाँ। केहन भऽ गेलै? घर वाला मरलै एकर, जाबे तक छलै की एकरा चेहरा पर रौनक रहै छै। सरपंच जी एकटा ई फैसला अहीं के करऽ पड़त, बुझलियै कि नहि? सुना सुना, ओ काना नहीं, तू काना नहीं बुझला। चलो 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 अब चलू ना, चलू ना, चला ना हमरा संग। हम घर नहीं जेबै फिर हमरा गंजन कर। हम सब चलै छी ना। बाप रे जानू। हां पियू ना, हमरो दियो जल्दी पियू। हां आ हा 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 देखियो तो ओना पियल जाइ छै ढक्कन में ढारि क, एना पियू ना। अरे एक दू घोट पीबै त देखो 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 सबटा अहें पी जेबै, हमहूँ पीबै ने। आहा मजा आबि गेलै मजा पी के, लेकिन एना पियू ना। बाप रे बाप, घर अंगना देखियो कते शांत लागि रहल है। और की एनाहिते हम शांति इलाका खोजत रहै छी, आराम से दुनू प्राणी खाय पियब, आराम से रहब। मस्त आ बुढ़िया जे रहै है त 80 मन के पानि हमरा चढ़ि जाइ। आहा दियो ना हमरा, हमरा हाथ से दियो ना, हम अपने से पिया देब अहाँ के अपने से। रे मंगला ठीक छ, ठीक छ, पी पी ले पी ले, बड़ मजा आबै छै। कहियो बाप जिंदगी में देखले नै ना छ, पी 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 जे तू एक टकन के मंगेली है 10 रुपया में। की हाल चाल मंगल? ठीक है काका, तू अपन बतावा। अरे हमरा त ठीके रहै छै, गाम के सरपंच छी, जतऽ ततऽ घुमैत रहै छी, मन भेल वार्डो नंबर के साथ में लके घुमै। हां त वार्ड नंबर 7 में रहते ना। सुनै छी कन्या के छो, सुनै छी सुनै छियो जे कन्या के तू बड़ मानै छ। मानबै केना ने, बहु हमर है से एकर छै तकरा नै मानबै त केकरा मानबै? नहीं नहीं नहीं, एकदम एकदम बड़ा नीक, बड़ा नीक विचार छौ तोहर, एकदम एकदम। आ कहलियौ की जे my के नहीं देखै छौ, my कतऽ छौ? My होतै दूरा पर माल जाल के सेवा सब पानी करतै। हां कहै छी देख रेख करै छी ना बढ़िया जकाँ, देख रेख किया नै सेवा करबै? बर्दाश्त करै छी ना। जते हमर बहू ने देख रेख करै ओइ से ज्यादा हम करै छी। 2 गो रोटी नै 5-5 गो रोटी बुढ़िया खाई है, एते के तरकारी खाई है, आ तैयो कोई भूख। सुनू ना, हम my के कहै छियै चलू ना हम असगरे अंगना में रहै छी, हमरा लग रहबे नै करै है बुढ़िया, कहै कि बच्चा पर हम रहब। खाय ला जेतै तभी my के त कथी कहै छै चटनी नै देतेबी, लेके पीस देतेबी। दिन रात मुर्गा मछली दै छै। अखनो माजा खरीद के लेलियै हां त बुढ़िया के कहलियै कि माजा पी ले, त कहलकै नै हमरा सर्दी भ जायत गला में खोखी ले। कते मानदान। नहीं नहीं नहीं, मंगला एहन बेटा त केकरो नै देबै। श्रवण कुमार बेटा छियै, श्रवण कुमार। कहलियौ की बौआ रे, तोहर बाबू जे मरि गेलौ ना, हां त ओ जे छै से कथी कहै अंत्येष्टि योजना वाला जे छै, हां जरबै तरबै वाला योजना में 3000 रुपया जे दै छै सरकार। सरकार हां त से आवेदन देने छली ना, त ओकर रुपया एलैया, त रुपया एलै। हां नाम एलै, हां लिस्ट में नाम चलि एलै। हां यौ वार्ड नंबर जी। हां सही बात कहै छै। 3000 रुपया उ चेके देत, चेक देतै माइये नाम से त दियौ ना, दियौ ना चेक दियौ ना। नहीं नहीं, और पंचायत भवन बनेबै कते द देता? अच्छा अहाँ के नहीं देब। सुनू ना, हां ई रुपया बुढ़िया के हाथ नहीं लगना चाहिए, कोनो करके अपना के लियो ना। हां हां बुढ़िया के लेबै। हां त चलू ना, जतऽ कहबै ततऽ हम सब चलबै, पंचायत भवन चलू, ब्लॉक चलू। आ कहीं तोरा हाथ में जे द देबो आ बुढ़िया के नहीं देबही तब? हे बुढ़िया के क्या मैं हमर बेटा हम ओकर छै त ओकरा नै देबै त केकरा देबै? कोन गारंटी छु? गारंटी केना नै, हम एते दिन से रखने छियै कि नै, सेवा पानी करै छियै कि नै करै छियै? तेल लगा दिन रात मालिश करै छियै। एकदम एकदम। से त तू जैतून के तेल लगे सुनै छियो मालिश करै। हां हमर कन्या ढील हेर दे हमेशा हमेशा जे सरपंच साहब जे छै से ई बात सब बहुते नीक से कहलकै जे मंगला माय के बड़ मानदान करै छै, चल त भेंट घाट करै छै। हम एकदम एकदम अहाँ सब के त हमरा हमरा दुनू प्राणी के अवार्ड दै के चाही। जाओ अहाँ के हमरा दुनू प्राणी के अवार्ड दे के चाही, मेडल लके आवे के चाही। जे पूरा पंचायत में श्रवण कुमार बेटा श्रवण कुमारी अरे अवश्य मिलतो मंगला, खाली करम नीक से करही। हां एखने बात छो एखने। हां दिल मालिश करै छी अभी, जेहन काम करै छी अवार्ड बहुत जल्दी मिलतो। जाओ बोल आही काम एखने द देबो। अहाँ सब खरे छी सरपंच साहब तो सरपंच साहब मंगला कनी पर बैठू, तीनों गोटा बैठू, कुर्सी नहीं है। बेटा पुतो तो होना मुश्किल, हमरा सब करते सत्कार आदर करै छै बेचारा। गरीब आदमी के घर ए मंगला अन्ना कर भाई कुर्सी नहीं छ जे के धकलै छ सब आदमी। नहीं देखू बुझा जावा सके ए देखू बुझा मार पड़ै छ। नहीं नहीं एकरा मोहन बढ़ल छै। 3000 3000 रुपया के नाम सुन के जे मोन दुनू प्राणी के चपचप आ गेलै रे सारे तत मारि मारबो ना हाथ पैर तोड़ के। सरपंच साहब दुनू प्राणी के गैर उथल पुथल भ रहल छै पाइ सुन के। सरपंच जी कुर्सी नहीं छै, कनी चूल्हे पर बैठ रहियो ना। आबू थोड़ा बात के घस अच्छा बात पता की ससुर भैंसुर है कनी चक्कर कतेक बुझै छै चतुरनार छै दुनू। बजाओ त एकरा my के बजाओ। ललमुनिया चाची my के बजा के my के में आउ इम्हर आओ त आओ त चाची my के में की जाने गेलियै न सुनू ना हमरा बुझै सबटा बात बुढ़िया कहि देलकै एकरा सबके, तै दुआरे बुढ़िया ल के एल हुनका सबके। आब की करबै? रे रे थिला बजेलखिन हमरा कहैया कि बड my के सेवा करे छे, दिन रात तेल लगा के मालिश करे छै। पुछियो त सुख से बुढ़िया कान रहल है सुख से। हां बाबूजी मर गेल ओइ खातिर कहै छला जे जैतूने के तेल के मालिश करिया। काका कहै छियन सब बात बौआ, अहूँ सुन लियो अहूँ सुन लियो। अब दिक्कत सुनाओ अहाँ सब न्याय हेतै। कहियो जे छै से माथा में एक चुरू तेल ले। अच्छा एक वक्त के रोटी न अपने दुनू प्राणी 56 व्यंजन दाल भात खाइत रहै छै। अपन घर के घटी पर घर हंसी नहीं बाजै छली ओ दिन से घुटि घुटि के 2 महीना से छियै त अपने सब रंग के बना खाइ छै। हमरा बसिया त बसिया उ लऽ कऽ ऐंठ कूठ जे बचै छै से लऽ कऽ देलक खाइ ला, ओ कहियो नहि देलक। आइ हमरा कहलकै जे जो दूरा पर रह गऽ, माल के जे सानी पानी लगेबे आ जे बचि जेतौ खिचड़ से तोरा खुएबो, से तोरा दै छ खाइ ला। बारे मंगला बारे मंगला कहै छलै माय के बड़ सुख दै छियै। दै नै छै त दै नै छै बुढ़िया झूठ बोले, बुढ़ारी में पिलुआ फड़तै गंजन होतौ बुढ़िया। आप के त सुख देतै लाइधे में त सानी लगा दै छै त आप के त सुख देतै मंगला में। सुख देतै त हमरा बेचारी हमरा ले किया कहिनतै बेचारी? हैं दुख सुख किया सुनै छै? कहनै छी ओकरा नाम नै सुनै छी। एकटा बात कह खाली हमरा मतलब मुंह के बड़ाई नै कर। जमीन जायदाद ककरा नाम से छै? तोरा घरे वाला के नाम से छ ना? हां हमरा घरे वाला के नाम से। आब त ओ रहलै नहीं तो ओकर मालिक तो भेल ह, यानी सारा जमीन जायदाद के मालिक तो। एकटा कर आइ से तो एकरा बेटा बुझ, सारा संपत्ति एकरा लिखब बुझलक? ई बड़ सुख देबो तोरा, तू जे कहबी एनी टाइम तोरा जुड़ेबो, हाजिर रखबो, सेवा सत्कार में कोई दिक्कत नहीं हेतो। बेटा जब हम छेबै छै त अहाँ के किया बेटा? हां रे बेटा बेटा मानते बेटा के नाम पर नै छै कुपुत्र, बेटा से कुपुत्र भ गेल। सपूत नै छियै सपूत छियै, सपूत छियै सपूत। ए जमीन दथा से बेचारी के सुख नहीं हेतै। हमरा घर में दूसरे बेटा ने बढ़िया एते छिटा मन शांत मन त मन बढ़ गेलो, मन करिया के है मारू जे हेतै बुझल हेतै मारू। सुनै समाज बाबू हमरा पंचायत में हमरा गांव में ई सब समाज बाबू सुनू नहीं मारियो मारू। सरपंच साहब सब बहस गेल भला बुरा आखिर कानून के कोनो ई सब अथी नहीं रखैया। समाज बाबू सब अहाँ सबके हाथ जोड़ै देखी कोई के जनमल छी ना तै लऽ के बचा रहल छौ। ए बेचारी कते नीक स्वभाव छै। ए मंगला ऊपरे ऊपरे कहे बाप रे माय एकदम घी मलिदा की हमरा बेचारी हमरा कते दुख में कलपै छै, दुनिया जो कते कलपै छै जे सरपंच साहब वार सब न्याय दिलाओ हमरा। चल चल तू चल चल चलू त मैं हमरा माफ कर दे, हमरा से बहुत बड़ा गलती भ गेलै, हमरा माफ कर दे, माफ कर दे। कान पकड़ आय के बाद माय के कोई रुचि के दिक्कत हेतै बेटा। कान पकड़, कान पकड़ दुनू आदमी दुनू प्राणी कान पकड़ पहले, कान पकड़। ए मंगला कान पकड़ बेटा। गलती भ गेलै मैं, अब तोरा नहीं समझ पेलियो बुझली। सारा अपने मुर्गा मंगला माय कोनो दिक्कत नहीं देबी। बउआ हमर घर के हमरा सब लोग उपराग आबि गेलो हमर देवी छी कोनो बात के हम अथी नहि रखबो भाषा नहि रखबो तोहर सहारा हमरा होय के चाही बाबू चल गेलो तोरा छोड़ के तो दुख में हमरा सबके साथ दे के चाही लेकिन तोरा दुख के दलदल में और हम सब ढकेल देलियो एक बाप में मिल के ओ त आज जे छै एकरा सोन के लिए हम वार्ड मेंबर छै एकरा हम जतलिए पूछलिए जे तोरा वार्ड में जेना होइ छलो त कहियो हमरा कहले ई बात आय 1 लाख बेइज्जत के लिए तखन एकरा संग ल के एलियै सही बात कहै छी बात सरपंच बाबू है की चाही माफ कर दियो की चाहै छी अहाँ कहै छै सुबह के गेल चिड़िया अगर शाम में घोंसला में चलि आबै छै त ओकरा भूलल नहि अरे ई त हमहूँ बुझै छियै की करबै लेकिन काल्हि भ के फेर जे एना करत तब फेर तू अब हम आयल के पास नहीं करबै आप नहीं करबै आप नहीं करबै कोखी के जनमल छी आ एकटा बात कोई के जनमल छ न राख कोनो हालत में जमीन एकरा नाम से जाबे तक जिंदा रहिए नहीं लिखब बुझलक ना सेवा करता तखन ठीक छै नहीं करता लिखऽ से पहिने वार्ड मेंबर के कहिया नहीं सरपंच साहब ओइसे नहीं है दुनू आदमी से बॉन्ड बनाओ जे काल्हि भने my बाप के दुनू को दिक्कत नहीं होय हम आप कुछो नहीं दे जमीन हम लेबै आप चलो एक बेर माफ कर दियो एक बेर मौका दो एक बेर मौका दो बाद बॉन्ड बनबे करते आ काल्हि भने जे फेर परेशानी करते my बाप झगड़ा करते फेर अपना ले एता तो कथिला छी 5 साल के लेल छी ने वार्ड में से तो हरदम औरो का देखबे खाली एके गो एकरे के हेडेक झेलबे अच्छा चलू ठीक छै पहिले एक बेर समाजो के ऊपर छोड़ियो ना त खाली हां एक मौका देलियो मंगला फेर एहन गलती आ ना नहीं करियो नहीं हम बाप सब कोई नहीं होय छै असगर चीर फाड़ि दैतौ देखै छी बॉडी वाह सरस सरस देखै छी समीर के शरीर के लमगर पोगर छै हमरा मुताई लगे जखनी हीरो के काम करै छै मंगला हीरो के हां बुझली हमरा चिन्है छी जखनी अहाँ चश्मा पहन के लिए तखनी हमरा छुल मुताई लगे चल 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 चलू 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 गाड़ी गाड़ी नहीं समझ अब हल्ला फसाद नहीं करी हां जाइ छियो मैं चल हम तोरा बार दुख देलियो हम माफ कर दे बुझली हम नहीं समझ पेलियो चल ना घर चल अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह देखै छियै जे गलती हम केलियै से गलती अहाँ सब कखनो नहीं करब अरे माता पिता के चरणों में चारो धाम होइ छै बुझलियै जते my बाप के सेवा करबै तते अहाँ सबके मेवा मिलत कते गंजन हम my बाप के केलियै ताहि दुआरे अहाँ सब नहीं करब चलू माय।